दैया गई देखी तऽ पढ़ीबा हमरा कहलकै तुरन्ते अबै छी नैरा जाइके है लेट होइ है अखन तक ला नहीं एलै आ एलै तऽ चार चोरी के मारि मारबै हम कोढ़ीबा के चाल छिछा नहीं छूटऽ वाला निकाल ना तू देखलिए ना कथी भेलै एकरा ए एकटा मोटरसाइकिल वाला लिया ठोकर मार के चलि गेलिए नंगराई है चलो नहीं सकी ते तोरा कहली घर पहले पुगारी छी यो यहाँ के घर वाले खोजे छल ग खो ओहिए जाए के कथी कहूँ एकरा केना छोड़ देती हम चुप ना देखते यहाँ ठीवा कते नीक है केकरो कुछ होई है त मदद कर दी आ एकर घर वाली खाली एकरा पर संख्या करत रही कतुक लेटे लगा देलकै या मुखिया जी हमर उ खेत वाला काम भ जेतै कि ने तऽ बड़ बढ़िया रहतै हमर सब कर्जा बर्जा सहि जेतै। तऽ तोरा कहनही छियौ ने कार्यालय में या आ तोहर सब काम भऽ जेतौ। कथी सब लऽ कऽ जाय पड़तै कार्यालय में? जे कागज पत्र से सब लऽ के। अच्छा हेतै। कनिया चाय लऽ के आबऽ रे। कते लेट लगे चाय लाबै में? बाबू तखन से बैठल बैठल तऽ 5-7 कप चाय पी लेली। अरे केहन बात करे छ, दूरा पर आदमी अबे तो चाय से स्वागत करे पड़े ने, आ मुखिया मुखिया के दूरा पर आदमी होते चाय से स्वागत नहीं करते त केना हेतै? बना देते रही छी चाय। हाँ त अच्छा बना कनिया चाय। कते कप चाय पी पीला का? 5-7 कप। 5-7 कप? 5-7 कप कहाँ पिलिए त? एनिया हाँ? कनिका बतियाए के गोलगप्पा तो बैठ हेतै का? लगले बतिया कब पीबे नहीं। आबै छी जाओ ना है एनिया 5-7 कप चाय पीली ना? हाँ। आओ। एनी आओ ना। कथी घर में जो कुछ होए के बाबू माई के लके चल जाए घर में, पता नहीं कथी करी है। ई मड़की वाला अखन तक नहीं अयलै, ताबे नहीं जुत्ता खैतै ताबे एकर दिमाग ठिकाना पर नहीं अयतै। आ अयलै तऽ कथी होतै जा। भगवान। नहीं गेलिए? कतऽ गेल छली कह? उ सुगिया न है तोरा ठोकर लागि गेली कि मोटरसाइकिल से, तो ओकरे पुगावे गेल छलै घर। बहू होतौ, बहू होतौ तोरा? हैं? से बात जे कह तू से करबही। ठोकर लगल तऽ तोरा जरूरी छल, जरूरी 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 छल बेटा। सुन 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 तोरा तऽ हम सुन सुन खराब खराब कैला हैं? कथी है हैं? हम अइले या सियाल छियै जाय लागी आ तू मार की वाला टमाटी वाला नाम तोरा नहीं छोड़ा वाला छी बाबू बेमारी वाला ले कथी है आय तोरे कम जरूरी रहे हौ बस सब भेटा चल जाइ छै आय देखलही या हमरा नहिरा जाय के हबा त तू केना निकलि गेलही? गेला गेले आय टांग नहीं तोड़ के हम घर में बैठा देलियौ तो हमरो नाम मनसा नहीं। मन ठंडा भेलो कुत्ता। कथी मन ठंडा होते? चलू न पुगा दै छी। कथी बजले? पुगा दै छी। आब हम नहीं जेबे, नहीं जेबे हम, हमर मूड खराब भ गेलै। बैग ले घर में धर करेजा कुछ देबो हम। नहीं जाए तो फेनु हमार रात में खा के तोरा से बया देबो। खा के खा के धर। गलती भ गेल, अब क्यों मेरे जाते ना तो जो नहीं जाबो। जाना ये लेकिन है अठीबा के जिंदगी नर्क बना देने है। से तो है ये दिन रात ओकरा खाली मारते रहे है। ये ना कोनो मारलक घर वाला क्या बा? कुत्ता सन के हाल कर देने ही अठीबा के। ये ई मनसा ते पाप धरतै कत? ये चलू ना अठीबा के सिखा दै छी, उ त अखन जवान है, उ त कोन दोसरो बियाह कर लेती नहीं। हाँ ये आब कतौ देखबै नहीं त हम त सिखा देबै ये। हाँ ये भेटतै नहीं त हमहूँ ओकरा सिखेबै। केना नहीं सिखेतै से? कनिया है कते टाइम लगे खाना लाबै में? हाँ बाबूजी आबै छी ना। आबै छी आबै छी। काय करैत रही है? एक जुगे बैठा देला खाना काटते छी रवै के सीम के तरकारी आ दूगो तरुआ बस दुइयाटा। तो हमरा कथी कहै छै मारि देलकै ये। रवा किया दिया हमर आ मतार घर में जी चलबे है कमा के लाबै छै घर में हम आ जे कहता सास से करवा तू। अच्छा ठीक है हम बजा दै छी माई के। माई आय कैला बजबै छलै बजा। कथी कोन भेलै? से बतिया लेबै? कथी भेलै? कहाँ कथू कथी बजै छलै आइ? बाबू कहै छलियै खाना दिया बोलू सीम के तरकारी कैला दऽ देलकै। ए सीम के तरकारी कथी करै छियै? खा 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 अच्छा खाना खाइ छी कोनो बात नहीं आवे नी काम है ए नहीं आउ ना हे खाना के धय धई एखन कोनो बात नहीं आउ ना पागल भ गेलै बुझाइ बुढ़बा बुढ़िया तो पढ़ीबा कराह में जे एको रति करिकबा लागल रहलू ना त देख चुमरी कपार से दे ढाई देबू हम हम अपना जनते तऽ नीके समझै छी कोनो मुँह ना बतिया के टाइम है अभी त आइला एकोटा जे ऐंठ लगल रहलू ना त सीधे हम आँखि निकालि देबो बर्तन मांज आ तब खाना बनै है आ घर में कपड़ा ओतऽ ढेरी लगा के धैल है मोटरी बना ना ओतऽ निकाल पोखरी पर टाँटी वाला अहाँ काम के कतऽ जाइ छी अबै छी ये अच्छी बात ये क्या बात कहो ये कर क्या से अहाँके छुटकारा मिलबा के हम आइ तो डिवोर्स कर लू हाँ यो एकरा से छुटकारा पालू ना ए, केना छुटकारा पाओ एहि जन्म में तऽ आब कहियो नहीं होते यो एकरा से छुटकारा पाबा के लागी नहीं मुखिया जी ल जाओ ना सबसे निक तलाक दऽ दियौ एकरा नहीं रहू एकरा जरे नहीं तो दोसर बियाह कर लेब मतलब तलाक दऽ के हम दोसर बियाह कऽ सकै छियै हाँ तो कथी कर नहीं सकती तो करी भाई एकटा के बात करै छी लोग तो तीन तीन चारि टा करै है भागो जाउ ने मुखिया जी के कभी वो है बियाहो करा देत हमरा तीन चारि टा नहीं करऽ के केहू नत्ती एहि करिकिया से छुटकारा पाबऽ के जाओ वहाँ मुखिया जी ला हम सब बर्तन मोज दै छी ताबे बुझल अहाँके एहसान जिंदगी में नहीं बुझल ये यहाँ के दुख हमरा सबके देखल नहीं जाइए जल्दी भागो नहीं एना से हटू ना ई कते सिलो ही मरकी वाला मुखिया जी हमर काम करबा नहीं दू अहाँ कि ढौआ सब लेब से कहू ने खोलि कऽ है तोरा घुसखोर बुझाइ छियै चल ढोबा लेबै अरे घुसखोर नहीं बुझाइ छी कते चक्कर हम अहाँके दूरा पर लगबै छी से कहू ओहि काम के चक्कर में आब कार्यालय के काम लेट सेट ऐ। तऽ हेबे है कार्यालय के काम है नहीं आता कथी भेल ए नहीं आओ ना काके रुक ना रहे अबे आओ हमरा तऽ इएह नहीं था लगे केला बजा कतऽ गेली बाबू इएह नहीं था लगे कनी काम के बात करै छी तऽ काकी बजा के लऽ गेली काका के भगवान मायो ना कथी कहैत रहे कथी नहीं बाबू के चटसानी घर में ल जाइत रही वएह कते दिन से अबै छी हमर कामे नहीं भऽ रहल की कहै छी नहीं भेला काम कहाँ काम होइ है कते दिन से तबाह छी ओहि खेत के बारे में अरे जे काम हबे से माय के दिउ ना यूं के यूं करा के धऽ दे भऽ जेतै काम चट्टे भऽ जाए गोलगप्पा हाँ मुखिया जी घरे ना है घर में है घर में हाँ। लेकिन अते केला हपलेस बुझाइ छ तो नहीं दो, दो, दोसर बात के नाम बजा देती है कोन काम हवे से आ, है काम ना तिलो एलिए माय बाबू मुखिया जी बाहर आइयो ना हंस कर जा मुखिया जी प्रणाम प्रणाम तू नहीं गेली अभी तक ना जो जो तोहर काम भऽ जो हे करा दे मुखिया जी हैं हाँ जो कहले बाबूजी चाय लेने ये हाँ जा तू कप ले ले बैठ बैठ ना हाँ हम कनी आबै छी अच्छा ठीक बढ़िया से काम करू ना मुखिया जी बैठ ना घुसो हाँ हाँ बोल कोन काम मुखिया जी हाँ। कथी कहूँ हम पूरा बर्बाद भऽ चुकल छी जिंदगी तबाह भऽ गेलै जिंदगी नर्क बना देने हम हमरा के तोहर जिंदगी के नर्क बना देने हम दोसर के हमर घर वाली देखू घर में के जते काम है ना हाँ। सब हमरे करवाबिया कपड़ा खिंचवाबिया हाँ। बर्तन मेजवाबिया हाँ। खाना बनवाबिया झाड़ू पोछा करवाबिया हाँ। सब काम करवाबिया ओतबे नहीं हाँ, कथी आब दिन राति मारिए दिन रात मारे है हाँ। त तू कहै ला की चाहै छी हम कहला तऽ बचाइ छी हाँ। गोर लागि कहै छी हमरा हमरा कनिया से तलाक करवा दिया तलाक हाँ कैला तलाक करेबी कैला पूछै छी यौ महाराज हमर जिंदगी नर्क बना देने हब बर्बाद कर देने हब हमरा यौ घर के जते काम है ना हाँ। सब हम करै छी तैयो भेलू नहीं बर्तन में छी हमी हाँ। कपड़ा खींची छी हमी खाना बनबै छी हमी झाड़ू पोछा करै छी हमी हाँ। माल जाल के देखै छी हमी आ तैयो दिन राति मारी हब हमरा बस अपने काम एतबे कहै छी अहाँ आ हमरा देखी की की दशा करी चाय पीबे चाय पीबे चार चार भाजी चार चार भाजी चार चार भाजी चार चार भाजी मुखिया छुट्टी अब बाहर में आदमी सब सुनते थे की बेइज्जती की करतै फसरी लटका दो फसरी लटका दो। बाबू हाँ कनिया नीक से पता नहीं चला चाहिए हंस अभर नहीं जो मगे मर जेबै। कथी कथी सीम नहीं खेबे, सीम नहीं खेबे, मर के बाद सीम नहीं खेबे। खेबै। चुप, अस्थिर से कान, अस्थिर से कान, गान ही वाला अस्थिर। कथी खेबही? सीम खेबै। आय त आवाज कैला ऊपर जाइ हो। आय, कौन कौन दायरे दै छौ वो त बाबू। ओहो कनिया। चुप, हंस। खाना ठंडा जेतै। हंस क, हंस क। यहाँ आबै छियै। जो जे दै हो से खो। कानो कान केकरो पता चलती। भगवान, मुखिया जी। हाँ, ई दशा अहाँ के। हे भगवान, बाबू के बजा बजा के ई दशा करी छली माई घर में। मुखिया जी, जब अहाँ की ई हालत हब तो हमरा सबके तो बाते नहीं। तब केना बेटा तलाक लेबे? तलाक आय? नहीं लेबे। आजकल की ये दुनिया है बउआ। नसीबे में लिखल है जैसे। माई गे, केना डराइ छियै? चाय पी, चाय पी। नहीं नहीं मुखिया जी, जाइ छी हम। जाइ छी। हमर काम पड़ल। तलाक कनिया इहो घुमा के लऽ जा। केहन से? प्रणाम। हाँ, खुशी रह। जाइ छी। ए ए कता बैठ। आँय? आजकल की यह दुनिया है बउआ, तलाक लेबी त क आया। आ। चाय केला नहीं पीलिए या? चाय नहीं पीले गैस बन जाते। एनी आओ काम। नहीं जेबे। एनी आओ। नहीं जेबे ता। फिर आठी कोनो बात नहीं, एनी। नहीं, हम नहीं जेबे। नहीं जेबे। लोग के जानबे छी। नहीं। बउआ यहाँ छी, अहाँ जा, कोनो बात नहीं, यहाँ जा। काकी कोई बात नहीं, हमरा पता ही सब बात। कथी पता? नहीं कुछो। आँय? मतलब तो सबके कहि देली। आब तऽ प्रेम से चल, घर चल, घर चल, जा, हे हे हे, घर चल तो। हाँ, आराम से रह।